कलयुग केवल नाम आधारा, सुमरी सुमरी नर उतरही पारा। आयल छी बाबा डिहबार स्थान। अहाँके आइ जे छै कीर्तन चालू हैत। कीर्तन विशेषतः 3-4 प्रकारके होइ छै, जे अहाँके पहिलुक भऽ गेल अष्टजाम। अष्टजाम जे होइ छै ओ एक दिन एक रातिके होइ छै, 24 घण्टा लऽ कऽ चलू, आओर 1-2 घण्टा अहाँके एक्स्ट्रा कयल जाइ छै ओहिमे। आओर तकर बाद आबि जाइ छै त्रिरात्रि। त्रिरात्रिमे अहाँके 3 रातिके होइ छै, 3 राति दिन दुनू मिलाके होइ छै, आओर किछु एक्स्ट्रा कयल जाइ छै जे छूटल बढ़ल रहत ओहिके लेल। तकर बाद जे होइ छै नवाह होइ छै। नवाह नामेसँ बुझा रहल यऽ अहाँके 9 दिनके होइ छै, 9 दिन राति। एहिमे अहाँके 1 दिन एक्स्ट्रा कयल जाइ छै, तऽ ओ छूटल बढ़ल दुआरे हम कहने छलहुँ अहाँके, छूटल बढ़ल दुआरे कयल जाइ छै बाबा डिहबारके स्थानमे, जे ग्रामीण देवता छथिन हमर सबके। आओर कनिक दिना पहिले बुइयाँ बाबा स्थानमे सेहो भेल छलै। आओर कीर्तन सब हैत तऽ कीर्तनो जे होइ छै विशेषतः बहुत प्रकारके होइ छै। भगवानके नाम जाप होइ छनि ओहिमे, कोनो भगवानके अहाँके नाम जाप कयल जा सकैए। जेनाकि केओ राधेश्याम कीर्तन करबाबै छथि, केओ अहाँके सीतारामके करबाबै छथि, केओ पार्वती पते मतलब शिव भगवानके करबाबै छथि, केओ काली दुर्गे करबाबै छथि। तऽ 9 दिनके जे नवाह हैत ओहिमे अहाँके काली दुर्गे, राधेश्याम, गौरी शंकर, सीताराम, ई नामके कीर्तन होइ छै ने। ओहिमे भगवानके नाममे देवी पहिले अबै छथिन। कोनो भी भगवानके नाम जापनि, राधे कृष्ण, सीताराम, पार्वती पते, आओर तकर बाद अहाँके एखन जे भऽ रहल यऽ काली दुर्गे, राधे श्याम, गौरी शंकर, तकर बाद सीताराम। मतलब पहिले देवीके स्थान राखल जाइ छनि, तकर बाद देवताके। तऽ हमर खास कऽ के हमर सबके संस्कृति इएह चीजके अपनेने। अहाँके मण्डली सबके जे नाश्ता पानी हेतनि ओकर अहाँके भण्डार घर बनायल गेल छै। आओर ई हमर सबके डिहबार बाबा छथि, देखियौ। आओर ई प्राथमिक विद्यालय लगेमे छै। देखै छियै मेना सबके एकदम से, और टेंट वेंट लागल छै। देखियौ हॉस्पिटल देखियौ, और एक संगे विद्यालय विद्यालय देखियौ, तीनू चीज देखै छियै। सबकिछु गाँवमे अहाँके सबकिछु मिलत, आ संगमे खेत खलिहान देखियौ, खलिहान सब चीज मिलत। देखै छियै कतेक मस्त माहौल छै। साफ सफाइ कऽ रहल छथि एकदम से आस्थापूर्वक। चलू हॉस्पिटलमे चलि कऽ देखा दै छियनि हिनका सबके अन्दर छै। एकदम से पूरा गन्दगी फैलल छलै, लेकिन साफ सफाइ भेलै हँ बहुत। देखियौ भगवाने भरोसे एखन सफाइयो भऽ रहल छै, नहि तऽ सफाइ कतऽसँ ई की यौ? नहि, सफाइ तफाइ तऽ नहि होइ छै, ई तऽ भऽ गेलै से बुझियौ बहुत बड़का बात छै। भगवाने दुआरे भऽ रहल छै। जेना अयोध्यामे कहल जाइ छलै ने, मन्दिरके जगह पर हॉस्पिटले सब बनाबितै, लेकिन अहाँ इहो देखियौ ने, हॉस्पिटलो बना देलकै, ओहे दुआरे एयरपोर्टो बनि गेलै। आ देख लियौ मिथिलाञ्चलेमे देखियौ अहाँके मतलब लोकके सीता मन्दिर बनेबाक चाही कि नहि? अहाँके की लगैए? बनेबाक चाही। ओहिके लेल कोनो आवाज नहि उठि रहल यऽ। ओना छोड़ू ई सब बात तऽ दूरके यऽ, राजनीतिक बात छी। देखियौ तैयारी सब चलि रहल छै, गाँवेके आदमी सब छै, साफ कऽ रहल छथिन आस्थापूर्वक, कोनो ई नहि कि पैसा वैसा, आस्थापूर्वक सब काज कऽ रहल छथिन। देखै छियै सब तैयारी भऽ चुकल छै। देखै छियै, देखियौ इएह मन्दिर छी, इएह पर मे अहाँके नवाह कयल जायत। अगर वीडियो पसंद आयल तो सब्सक्राइब कर दियो और कमेंट जरूर करी।